हेलो नमस्ते एंड नमस्कार सब गोटा के। हम छी नवीन और अहाँ सबके स्वागत है नवीन मोटिवेशन यूट्यूब चैनल पर। साथी सब, एहि चैनल पर अगर अहाँ सब नया छी, पहली बार छी, तो चैनल के कऽ दियौ सब्सक्राइब और सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दियौ ताकि कोई भी वीडियो हम अपलोड करूँ सबसे पहले नोटिफिकेशन अहाँ सब लग जाए। और साथ में आई के वीडियो में हम अहाँ सबके एकदम पावरफुल और जिंदगी के एकदम बढ़िया पावरफुल मतलब एकटा प्रेजेंटेशन दै वाला छी जे छै स्पेंड और इन्वेस्ट के बारे में। जी हाँ साहब सब, स्पेंड और इन्वेस्ट ई शब्द है कि नहीं, इंग्लिश में है। इंग्लिश में जब स्पेंड और इन्वेस्ट के सुनै छी हम यहाँ तो ओते मतलब नहीं करै छी, है कि नहीं। लेकिन स्पेंड और इन्वेस्ट ये दुनू शब्द एहन शब्द है ने जे आकाश जमीन के फर्क है शब्द के। अगर एहि के समझ जे हम अहाँ समझ के अपना जिंदगी में उतारि दिए है कि नहीं, हम यहाँ एकदम कहने छी धनी बनि सकै छी और आर्थिक समस्या से दूर हो सकै छी। आइ के वीडियो में से हम बतायब और साथ में ई बतायब कि खर्चा कए रुपया के अर्थात स्पेंड कए रुपया के हम अहाँ इन्वेस्ट में केना बदलि सकै छी से हम बतायब। लेकिन ओहिसँ पहिले हम अहाँ सबके इन्वेस्ट यानी कि लगानी के पावर हम अहाँ सबके देखाबै चाहै छी। तो चलू स्लाइड के माध्यम से देखबै छी अहाँ सबके। तो साथी सब, इन्वेस्ट के पावर बताबे के लागी हम ज़्यादा दूर नहीं जाए और दोसर देश के बात नहीं हम करब, अपने देश के बात करै छी। ए स्क्रीन पर अहाँ सब देख रहल छी अपना नेपाल के सबसे धनी व्यक्ति विनोद चौधरी। विनोद चौधरी बहुत धनी है, ओकरा पास ने बहुतेक बिजनेस है और नेपाल के सबसे धनी व्यक्ति अहाँ सबके पता है। और यहाँ पर देख रहल छियै एक साइड में नोबेल बैंक है और दूसरा साइड में विनोद चौधरी है। इन्वेस्ट के पावर हम अहाँ सबके बताबै जा रहल छी। आइ से लगभग 30-35 साल पहले विनोद चौधरी नोबेल बैंक में 4-5 हजार रुपया इन्वेस्ट केलकै कि लगानी लगेलकै। और लगानी केना लगेलकै, नोबेल बैंक के शेयर किनलकै कि स्टॉक किनलकै और ओहि स्टॉक के बोनस अबिते अबिते डिविडेंड अबिते अबिते ओकर परसेंट अभी कते भऽ गेलै नोबेल बैंक में 55% नोबेल बैंक में ओकर हिस्सा भऽ गेलै। बुझियौ तऽ लगभग आधा से बेसी तऽ नोबेल बैंक आब केकर भऽ गेलै, विनोद चौधरीके भऽ गेलै। और ओहि 55% स्टॉक अभी ओकर भऽ गेलै नोबेल बैंक में। ओहि स्टॉकके डिविडेंड से बोनस से महीना के ही लाखों करोड़ रुपया अभी छोड़बे है, आ ओहो बिना काम के। काम करे कहियो नहीं जाइ है ओ नोबेल बैंक, काम करे से ओकरा मतलबे नहीं है, बस बैंक चलैत रहो और आमदनी करैत रहो, ओतबे ओकरा मतलब है। तऽ अहाँ सब देख रहल छियै जब नोबेल बैंक से विनोद चौधरी महीना के लाखों करोड़ रुपया छोड़ा रहल है सिर्फ 5,000 रुपया इन्वेस्ट कऽ के, तऽ अहाँ सबके आब इन्वेस्ट के यानी लगानी के पावर अहाँ सबके समझमे चलि आयल होत। इन्वेस्ट के पावर कनिका देरी से अबै है, एहिके जे है से फायदा कनिका देरी से अबै है, लेकिन अबै है तऽ एकदम फाड़ि के राखि दै है जे है इन्वेस्ट। आब चलू तऽ ये नेक्स्ट ये देख रहल छी what difference between spend and invest है कि नहीं। स्पेंड यानी कि खर्चा, इन्वेस्ट यानी कि लगानी। सिंपल से बात है, स्पेंड यानी कि खर्चा हमरा अहाँके गरीब बनबिते चलि जायत और इन्वेस्ट यानी कि लगानी हमरा अहाँके धनी बना देत। इहे अंतर है स्पेंड और इन्वेस्ट में, अर्थात खर्चा और लगानी में यही अंतर है। जब भी हम यहाँ बाजार जाके तेल, साबुन, टूथपेस्ट, शैम्पू, चाय, कॉफी और कोनो भी सामान लबै छियै तऽ ओहि पैसा कथी हम अहाँ करै छियै, स्पेंड करै छियै, यानी कि खर्चा कऽ दै छियै पैसा, है कि नहि। ओ पैसा खर्चा भऽ गेलै, कभी भी नहि ओ पैसा आपस आयत। अगर वही पैसा के उहे सामान हम यहाँ नेटवर्क मार्केटिंग से लबै छियै, जे कंपनी नेटवर्क मार्केटिंग में है, जे MLM company है, वही कंपनी में से अगर उहे सामान सब हम लबै छी वही पैसा के, तऽ कनिका महंगा यह सामान मिली है लेकिन सामान एकदम दामी होइ छै। लेकिन ओहि पैसाके बदलामे सामान तऽ हमरा देबे करी है नेटवर्क मार्केटिंग, लेकिन साथमे ओ पैसा से देलियै हम यहाँ सामान लैके लागी, ओ सामान तऽ देबे केलकै, ओ पैसा की भऽ गेलै, इन्वेस्ट ने एक्सचेंज भऽ जाइ छै। एते अहाँ सब समझि जइयौ, सिंपल से फंडा है। देखियौ कते अंतर है। वही हम यहाँ खर्चा कऽ देलियै सामान लऽके, उहे सामान लऽके यऽ उहे पैसा ये इन्वेस्ट ने बदलि गेलै। आब नेटवर्क मार्केटिंग के बात अभी है तऽ यह आदमी के बहुत डर भी लागे लगे है कि नेटवर्क मार्केटिंग कोनो लूटि नहि लै, नेटवर्क मार्केटिंग समझे ही नहि लोग। कते कोइ समझलक से नेटवर्क मार्केटिंग में ज्वाइन कऽ के दोसरके ज्वाइन करऽ पड़तै, सामान बेचे पड़तै, हँ, दोसरके ज्वाइन करे पड़ै है, सामानो बेचे पड़ै है, लेकिन जेना अहाँ सब सोचै छियै जेना न है कि ए हमरा पास समय न है, समय दै पड़तै, कुछो नहि अहाँ सब समझै छियै। जब नेटवर्क मार्केटिंगके अहाँ सब समझि जेबै ने तऽ अहाँ सब नेटवर्क मार्केटिंगमे अहाँ सब ज्वाइनिंग हो जेबै। अगर अहाँ सब और यहाँ नेटवर्क मार्केटिंगके बात अबै तऽ बहुते ठकारा कंपनी है दुनियामे, हजारों टा कंपनी है जे अभी है 4 साल 5 साल रहल, 10 साल रहल और भागि गेल। वही सबसे बचेके लागे अगर अहाँ सब नेटवर्क मार्केटिंगके तलाशमे छी तऽ ई एकटा सिर्फ कंपनीमे है दुनियामे जेकर पावरफुल प्रोडक्ट्स, खतरनाक से खतरनाक बीमारीके छोड़ाए वाला प्रोडक्ट्स और एकदम स्ट्रॉन्ग नेटवर्क मार्केटिंग वाला कंपनी, एकेटा कंपनी है दुनियामे जे और विश्व भर में चले वाला कंपनी DXN company है। DXN company के अहाँ सब समझे के कोशिश करू साथी सब, और एहिमे देर नहीं करू, एकदम जल्दी से ज्वाइन भऽ जाउ और सीखे के कोशिश करू। अगर अहाँ सब DXN company में ज्वाइनिंग होय चाहे छी, अपना खर्चा के रुपया के इन्वेस्ट में बदले चाहे छी तऽ हमरा से कॉन्टेक्ट करू। वीडियो के डिस्क्रिप्शन में कॉन्टेक्ट नंबर है और वीडियो के स्क्रीन पर भी हमर कॉन्टेक्ट नंबर आ रहा है, कॉन्टेक्ट करू, सब कुछ अहाँ सबके बतायब। तो उम्मीद करै छी एहि वीडियो से कुछ न कुछ अहाँ सब जरूर होइब सीखने। अगर अहूँ सब अपना खर्चा के रुपया के इन्वेस्ट में बदले चाहे छी तो स्क्रीन पर देल गेल नंबर है ताहि पर कॉन्टेक्ट करू, ईमो व्हाट्सएप सब में कनेक्ट भऽ जायत। अगर अहाँ सब DXN business ज्वाइन करे चाहे छी जीरो इन्वेस्टमेंट में तो कॉन्टेक्ट करू, पूरा प्रोसेस अहाँ सबके हम बतायब केना होतै, बादमे सब कोइ मिलके सीखब और आगाँ बढ़ब। ठीक है, तऽ आइके लागि एतबे, मिलै छी कोनो अगिला वीडियो, जब तक के लागि बाय बाय।